हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक छी आओर हमहूँ ठीक छी। तऽ ई वीडियो हमर अछि काल्हिके, आओर काल्हिखना हमरा अङ्गनामे ब्राह्मण भोजन भेल छलै, अहाँ सबके पते हैत। आओर तऽ हम नहा सुना कऽ किचनमे आबि गेलियै, आओर मम्मी जते सब्जी होइ छै मम्मीए हमेशा काटै छथिन, अनदिनो काटै छथिन, आओर काल्हि तऽ ज्यादे छलै, ब्राह्मण भोजन छलै। आओर हमर ददिया ससुरके ई मतलब बरखी छलनि हेँ, तऽ बहुत दिन भऽ गेलनि, 8-9 सालसँ ऊपर भऽ गेलनि। तऽ एकटा दूटा ब्राह्मण तऽ हमेशे खाइ छै, जाबत बेटा पुतोहु सब रहल ताबत तक तऽ खुआबिते छै लोक। तऽ एहिठमा हमर बनि रहल छलैए ब्राह्मण भोजनके तैयारी सब भऽ रहल छलै। तब हमसब भात दालि दिनके ब्राह्मण भोजन करेलहुँ तऽ भाते दालि बेस्ट हमरा सबके बुझाइए, ताहि दुआरेसँ, किएकि तऽ भात दालि बिना मतलब दिनके खाना खाना नहि बुझाइत रहै छै, ताहि दुआरे तऽ भाते दालिके छलैए भोजन होइते। एहिठमा हम आबि चढ़ा देने छलियै एक साइड भातके अदहन, आओर एक साइड खम्हाउर तरि रहल छलहुँ पहिने, आओर ताहिके बाद फेर खम्हाउर तरा गेल, तहन फेर तेल धऽ कऽ। आओर एकटा चीज छै, मतलब तेल धऽ कऽ ने ओहिमे हल्का हल्दी धऽ कऽ कोनो सब्जी देबै ने तऽ ओ जेना सब्जी सब तेलमे दैत देरी पटपटाए लागै छै, उड़ऽ लागैए तेल, से उड़त नहि। मतलब ई चीज छै, अहाँ तेलमे एक चुटकी हल्दी धऽ कऽ तहन जे कोनो सब्जी अहाँ भुजबै तऽ ओ उड़त नहि सब्जी, ताहि दुआरेसँ ट्राइ करबै अहूँ सब एक बेर। आओर एहिठमा भात बनि गेल छलै, तऽ हम एतऽ भात खसा रहल छलहुँ, आओर ई बहुत बड़का बर्तन छलै, ताहि दुआरेसँ हम ऊपरमे नहि पसेलियै, नीचाँमे ईंटा धऽ कऽ आओर तहन पसा रहल छलियै। तऽ हम अपन बना लै छियै कनि मनि आदमीके खाना पीना, तऽ एहिठमा हम अपन भात पसा रहल छलियै। आओर कखनो एतेक आदमीके खाना पीना बनबैत रहै छियै तऽ कनिक तऽ डर रहैए, केहन बनतै नहि बनतै, बढ़िआँ नहि बनतै तऽ की लोक मोनसँ नहि खेतै। लेकिन बहुत बढ़िआँ बनल रहै, बहुत सुन्दर बनल रहै खाना पीना। हँ बेटा, की भेल? तऽ एहिठमा हम कोबी भुजि रहल छलहुँ, आओर ओहिमे हरियर मटर धऽ देलियै जे ओहो साथमे भुजा जेतै। जहन कोबी भुजा गेल छलै तहन मटर बहुत जल्दी मटर मतलब सिद्ध भऽ जाइ छै। तऽ एहिठमा हमर खाना पीना सब बनि रहल छलै, तब कोबी आओर मटर भुजा गेल छलै, तऽ एहिके हम निकालि लेलहुँ। आओर ताहिके बाद एहिमे फेर कदीमा भुजिया भुजऽ लए चढ़ा देलियै, किएकि तऽ कदीमा भुजेतै तऽ ओहिमे फेर कोबी बढ़िआँसँ नहि भुजा पेतै, ताहि दुआरे पहिले कोबी भुजिकऽ निकालि लेलियै। आओर एहिठमा कदीमा भुजिया भुजि रहल छलियै। आओर ताहिके बाद फेर एहि एक साइड हम चढ़ा देने छलियै दालि, पहिले ओल उबालि कऽ उबालि लेने छलियै। आओर ताहिके बाद फेर एक साइड दूध चढ़ेलहुँ, जेकि बौआ उठि गेल छलै सुतिकऽ, तऽ फेर बौआके हम दूध रोटी खुअबितै। तऽ एहिठमा कदीमाके भुजियो भऽ गेल छलै, तऽ ओहो निकालि लेलहुँ। आओर ताहिके बाद फेर एहिठमा डालना सब्जी चढ़ेलहुँ। तऽ एहिठमा सभटा पहिले हम भुजि भाजिकऽ मसाला सब धऽ कऽ बढ़िआँसँ भुजि भाजि लेलियै। आओर कोबी आ मटर तऽ भुजिकऽ निकालनेहे छलियै, तऽ जहन रस धऽ देबै तहन ओ दुनू धऽ देबै। आओर जाबे हमर सब्जीमे रस तस देने छलियै आओर भुजा रहल छलै मसाला सब, ताबे हम बौआके इम्हर खुआओ रहल छलियै। बीच बीचमे आबि कऽ हम बीच बीचमे खुआ दै छलियै, आओर बीच बीचमे इम्हर सब्जियोके लारि चारि कऽ हम ओहिमे रस तस धऽ देलियै। आओर ताहिके बाद फेर गरम मसाला मेथी पत्ता सब देलियै, आओर एहिके झाँपि कऽ हम बड़का लए छोड़ि देलियै। आओर तहन फेर जाकऽ हम बौआके बीच बीचमे खुआबै छलियै। आओर एक साइड फेर हम लोहियामे ई जे तरुआवला कोबी छलै ने, ताहिके एक चुटकी नमक धऽ कऽ आओर पानिमे हम, हँ बेटा, आओर पानिमे हम फेर ओहिके कनिक उबाल आबऽ देबै, जेकि मतलब कोनो कीड़ा मकोड़ा रहै छै या हल्का भाफ लागि जाइ छै ने तऽ तरुआ बनै छै ने तऽ एकदम अन्दरसँ सॉफ्ट रहत, बहुत नीक बनै छै, ताहि दुआरेसँ। आओर इम्हर सब्जी बनि गेल छलै, हम उतारि लेने छलियै। आओर तहन एहिमे हम घीके फोरन सब्जीमे जराकऽ देलियै। सब्जी कोनो मतलब भोज भातवला बनायब ने, मतलब डालना सब्जी सब, तऽ ओहिमे घीके जे फोरन जराकऽ देबै ने तऽ बहुत ज्यादा नीक टेस्ट आबै छै। तऽ हम फोरन जराकऽ धऽ देलियै। आओर ताहिके बाद फेर ब्राह्मणो आबि गेल छलखिन हेँ, ताहिठमा हम पापड़ तरुआ सब छननाइ स्टार्ट केलहुँ। ताहिठमा जते पापड़ हमरा पहिले छानऽके छलै, सबटा पापड़ सब हम छानिकऽ निकालि रहल छलहुँ हेँ। आओर एहिठमा हमर बेटा बदमाशियो हमरा कऽ रहल यऽ, हम एखन एडिट कऽ रहल छी वीडियोके। तऽ आओर छोट बच्चा लऽ कऽ भए जाइ छै कनि परेशानी, एना हमरा ओहिसँ कोनो अथी नहि अइ। अहाँ सब तऽ बुझिते छियै जेकि बौआ एखन छोट छै, तऽ कनि छोट छै बौआ तऽ कनिक ओ दिक्कत करै छै वीडियो सब बनाबऽमे। आओर एहिठमा हमर पापड़ सब छना गेल छलै, आओर तरुओ सब लगभग छनाए रहल छलै, सबटा आधा छिधा छनायल छलै, आधा सब बाँकी छलैया। आओर ततऽ हम बेरा बेरी सबटा तरुआ सब छानि रहल छलहुँ हँ। आओर ब्राह्मण के तैयारी भऽ गेल छलनि जे कतऽ ब्राह्मण अबितथिन आओर खैतथिन, किएकि तऽ बहुत सारा तरुआ सब छानऽके छलै, तऽ हम पहिलेसँ स्टार्ट कऽ देने छलियै छननाइ। आओर इम्हर ब्राह्मण आबिओ गेल छलखिन। आब तऽ मतलब हमर भैंसुर छलखिन हँ, तऽ हम नहि सामनेमे जबितियै, तऽ मतलब वीडियोमे नहि लऽ पेलियै ताहि दुआरेसँ। तऽ एहिठमा हम किचन रूममे अपन काम सब कऽ रहल छलियै आओर मम्मी अपन खुआ रहल छलखिन, ब्राह्मण भोजन करा रहल छलखिन हँ। देख सकै छियै एतऽ सबटा मम्मी लगा लगा कऽ दै छथिन। एहिठमा अपन सबके मिथिलाञ्चलके भोजमे दही नहि रहतै तऽ भोज तऽ अधूरे रहि जाइ छै, ताहि दुआरेसँ एहिठमा मतलब दही पौरल। आओर एहिठमा मम्मी सबटा खाना सब लगा कऽ दऽ रहल छलखिन। आओर एतऽ देखियौ एक टोपिया पौरल छलै दही, जेकि अपन सबके मिथिलाञ्चलमे अगर भोज भात हेतै आ दहीके बिना तऽ भोज अधूरे रहि जाइ छै। तैँ आओर एतऽ ब्राह्मणो भोजन भऽ गेल छलनि हँ। आओर ताहिके बाद फेर मम्मी पप्पाके खाना पीना लगा कऽ दऽ रहल छलखिन हँ। आओर इम्हर चाची सबके जे पड़ै छनि से चाची सब लए लगेने छलखिन हँ, चाची सबके दैतथिन। आओर ताहिके बाद फेर सबटा भऽ गेलै, तहन हम मम्मीके आओर हम अपन हसबैंड जीके खाना पीना लगा रहल छलियै हँ। सबटा भऽ गेल छलैए। तऽ आइके केहन लागल ब्लॉग हमर, अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। आओर हमर खाना पीनाके अहाँ सब वीडियो ज्यादा पसन्द करै छै, ताहि दुआरे हमर कोशिश रहैए जेकि खाना पीनावला वीडियो अहाँ सबके साथमे शेयर करी। तऽ आइ कनि ज्यादा लम्बा भऽ गेल ब्लॉग, आओर केहन लागल से कमेंटमे जरूर बतायब। तऽ एतऽ देखियौ लागि गेल छलै खाना पीना। तऽ चलू मिलै छै नेक्स्ट वीडियोमे, तब बाय बाय।